कतऽ छियै फूलो दीदी? कतऽ छियै? हम अमेरिका। अमेरिका के रहब तऽ देखै छियै आदमी के सामने, पूछै छी कतऽ छियै, तऽ बेवकूफी वाला बात नहि भेलै? नहि, हम कहलियै घर में नहि होबी की, ताहि दुआरे। कथी भेलै? केना एलियै? नहि कुछो कहले, ओनाहिते घूमैत फिरैत बात करऽ लग चलि। देखै छी कते रौदा है, बैसू ने तऽ कारी भऽ जाय, फेर कहब कि बैसू ने अहाँ, काम दीदी करब। ओया गेली तऽ कारी भऽ गेली तो। तऽ बैसू ने हुँ। हमरा तऽ काम से फुर्सत नहीं है। आ एकटा चल की जाने गेलै कतऽ गेलै, मोर कि उड़हरि गेलै की जान गेलियै, एको रति घर में नहीं रहै है। कुछो आनि दियला कहै छियै तऽ ओकरा मोर की धऽ लै, कथी धऽ लै है। नहि गाय पर झूठे के भोरे पड़ा। कुछो नहीं आनि दे है। आ ये कहू तऽ, हाँ। आ ये हम घर वाली नहीं छियै ओकर? छियै कि अहाँ? ई तऽ घर वाली छियै तऽ हमर इच्छा के ओकरा कोनो मतलब नहीं है। कहै छी कहियो काल मांस आनि दियौ, कहियो काल अंडा आनि दियौ, माछ आनि दियौ, तऽ कहै पैसा तोहर बाउ तीरतौ। गे माँ गे, हम तऽ आइए गरई माछ खैलियै। गे माय, गे माय, गरई माछ? सुनू ने, ओहि दिन नहि देखै छी एते बड़का खस्सी मारने छलै। खस्सी? हँ, नहि जे खाइ सकलियै, नेरा गेलै तऽ कथी करू, तऽ दही आरो नहि रा। आ यहाँ केहन हमर बहिन छी कि दुश्मन छियै, पड़ोसी छी की? कैला? हमरा नहि दिअ भेलै? अहाँके घरवला नहि ने खबै जे अहाँके दिअ तऽ हमरो 10टा बात। एक तऽ अपनो नहि खाइ सकै छी आ अहूँ नहि दै छी। हम केना हम दिअ दी तऽ हमरा 10टा बात कह दी तऽ नीक लगतै, कहू तऽ? मर्दबे खराब है कि हमर मर्दबे जिंदगी हमर पहाड़ है। केहन मर्दबा चढ़वा मिल गेल। सब दिन हमरा सबके तऽ उहे चलै, तरकारी बेसी नहि खाइ छियै। हँ, ये बुझै छियै अहाँके बड़ नीक है। या ये ले, ये ले एकटा चढ़वा घुमि। केहन ट्रक वाला है देखी तऽ, घर के आगा में लगा देने है। कनिका आगा बढ़ा देते तऽ नहीं होतै? काम काज होइ है ओकरे टा घर में काम है, हमरा घर में की काम है? तऽ ने बेच मन खराब कऽ कऽ धऽ दे। ले लिए। कथी ले लिए? कथी लावे ला गुस्सा कहने छलियै? आँय? कथी लावे ला कहने छलियै? तोरा दोसर काम नहि भेटियो, खाली बत कहाँ करऽ में नीमन लगे। देखलियै, हम जरा अहाँके कोनो सामान दिअ नहि अबै छै, बतिया हो अबै छै तऽ ओते बजै हम। गे चुप गे, अबै छै तऽ फुसुर फुसुर करल। तऽ हम कथी फुसुर फुसुर कैलियै, अहाँ सुनलियै? आँय? घर बिगाड़ अबै। ऊ कथी फुसुर फुसुर करते? ऊ जायज बात कहै है। तो? ओकर घर वाला है हर एक दिन मांस मछली अंडा पनीर हैं? चिल्ली। तब तऽ खा खा के हाथी भेल रहे, कहला संटिट ही है। अब ऊ बात छोड़ू, बात नहीं घुमाओ। अहाँ के कहने छली मछली लावे ला, ले लिए? गे मछली जखनी पेबही तखनी भेटतौ भाई। तऽ नहीं भेटतै? पैसा तऽ? है तऽ सब चीज भेटतै। जकरा पैसा पोखरी में नहि। गेल छलियै तकरा में है जो जहर दऽ देने काने, मछली मरि गेलै 3 दिन पहिले। अहीं के कहला ने जहर दऽ देलकै। देख ले, हर हर खट खट कैले तऽ अखन ते हम लड़ऽ लगबो, हम कथी एखन लड़ऽ बर्दाश्त लगबै अहाँ? कथी लड़ऽ लगबै? हम छोड़ि देबै? लड़ू ना, आउ तऽ भिड़ू ना। देख ले, हमरा जरे लड़ऽ के प्रयास नहि कर। देखै छियै। यो माँ गे, रियली में बड़ मक्खी चूसै लेकिन। गे अखन लबर पानी कैले तऽ मर यार सड़क, भाग अपना घरे। यहाँ तऽ हमरा कोन हैं? सकला तऽ बैठक के। देखै छै मौगी आर के बैठ के हमरे आ घंटा घंटा बत कहाँ करऽ में, घर अंगना बाहर से काम धंधा करते तऽ हम बतर अपन गिरत। काम कऽ के ले बेसी जा फट निकल फट तो। कर। ओकरा ओकरा पर केना चढ़ै छी अहाँ? आँय, हमरा से बतियाउ ने मर्दा मर्दी। मर्दा मर्दी हम तोरा से कैला बतियाऊगा? हैं? अहाँ अनली कि नहीं अनली से हमरा कहू। कथी ले हम तोरा माछ आनि कऽ खियैया? कथी ला? बियाह कैला कहलिए? आइ ओते नहीं पाला के क्षमता छलो तऽ कुमारे रहते, कुमार ठेला रहते। कि जान गेलियो तोरा एहन महारानी से बियाह करो तऽ माछ मस के कुटिया। गे कनिया कम आब राक्षसनी बेसी लगै छै। हम कोनो हीरा मोती कहै छी खाइ ला कि मांस मछली मात्र कहै छी? तऽ कही ने बाप के बना के पठा ए दे। बाप के नाम ना तो न थचार देबा हम। हमरा तो मारा वाला। हाँ। कन के मार के देखता ले। ये ये दक्षिणिया गे। ए, चारू कथी बारे। बुझै छी गे? कथी बुझै छी तू? हम कथी कमजोर? कथी बुझै छी गे? छोड़ू नहि तू। हम तू छोड़ हमरा दै छौ मांस तै पर। मछली के लागी तू हमरा देखी लाल तऽ, देखी चेबे, तऽ, लाल देखी चेबे, तऽ। लाल चेबे, लाल चेबे तू। नगर के लोग कथी कहै है? हैं? घर वाला चक्री अभी ओकरा थुर के मारै छै। ए त घर वाला के चल रहते ओना त कथी आरती उतारते कि लात तो देखाइ बड़ देबो। सतमर्ती छै। कथी सतमर्ती? देख, आगे देख, लात एक लात मारबे त उड़ाइए देबो हम, कह देलियौ। बजै है। हम बजै छियै? औकात नहीं छल त कला बियाह कर ले रे। अगर तोरा बड़ औकात हो तऽ कहाँ बाप मतार धऽ देलका? बाप पर नहीं जो हम हैं? कह देलियौ। ले तोही घर में रह, तोरे घर लगाइल हो, बाऊ कीन देने हो। हाँ, जो हम ने तोरा सबके घर जो रहै छी। निकाला। बजर ने गिरा जो के दऽ देलियै तऽ फेर की? तोरा जेहन घर वाला रहने आ नहीं रहने कोन फर्क? आय हम अपने आप तो रहब, माछ मछली ला के खाएब। टुनकी वाला कहीं का मार जो। सीताराम सीताराम जय सीताराम। सीताराम जय सीताराम। घर में आबि आके जबै सीताराम जाइ छियै जय कतौ जाउ हम खा लेबै। सीताराम, सीताराम जय सीताराम। सबसँ नीक बाबा सबके है सब चीज छोड़ि कऽ अपन भगवान के नाम लइए खुश रही। हम मरऽ कैला जाय जाइ छी अही बाबा के चेला बनि कऽ हमहूँ कंठी तंठी लऽ लेब। जय सीताराम। सतगुरु बाबा। सतनाम सत प्रभाव बाबा सत्य हो। कबीरन सत हनुमान। सतगुरु सतनाम सत प्रभाव सत्य कबीरन सत हनुमान। सता गुरु सतो नाम सतो हो बाबा। प्रभाव सत्य जगैया। गुरु सत कते नाम दिन है। सत हो बाबा। प्रभाव ओ बाबा। सत्य कबीरन जमा जमा। सत ई तऽ लीन हनुमान। है। सतगुरु बाबा। सतनाम सत केना बजतै? प्रभाव ओ बाबा। सत्य कबीरम जतैया के। सत हनुमान। ओ बाबा। सत्य गुरु सतनाम केहन लीन में है, सत भक्ति भजन में लागल। प्रभाव ओ बाबा। कबीरम सत हनुमान। सतगुरु जा पहिले सतनाम तोर रैटे ला तब पुरि जेतौ तब बजिया हम बैठल छी। सत्य कबीरम सत हनुमान। कखनी पुरतै हो भाई? सतगुरु राम सत हनुमान। सतगुरु जा पहिले सतनाम तोर रैटे ला तब पुरि जेतौ तब बजिया हम बैठल छी। सत्य कबीरम सत हनुमान। कखनी कते काले एकरा होतै ई मंत्र जपल भऽ गेल बाबा। बाबा हो। मूर्ख बालक, तू हमर तपस्या के भंग केलही, तोरा ठीक नहीं हेतौ। बाबा माफ कर दा, एक तऽ घर वाली पिटने है आ दोसर तो कैला डटै तू छै। हमर तपस्या में कैला टांग रहली? बाबा हम तोहर चेला बनऽ चाहै छी। तोरा सन चेला बनतै? तोरा सन तऽ 2 से 5 है, बुझली ने? बाबा तऽ 2 से 6 नंबर में राखि ला हमरा। हम बड़ दुखियारी छी, दिन राति कमाइ छी, घर जाइ छी तऽ पीटैया सब। अखनी जाइ छलियै मरल आ तऽ तोरा देखलियै तऽ तोरा शरण नहि आबऽ चाहै छियै बाबा। तऽ शरण में आबे खातिर अन्ना थकले है? शरम नहि, शरण। तऽ वे शरण। हाँ। हाँ। बाबा एगो उपकार कर हमरा पर, हमरा जीवा के लागी तोही रास्ता देखा सकै छ बाबा। तू अपना शरण में हमरा राखि ले। तू अपन अथी समस्या बंद कर, तो मरल कौ के? हमरा कनिया मारल के। तऽ तू ओतने लाई कनिया खातिर तऽ सबके घर में झगड़ा होए है। तऽ हम ओहिके कथी करियै? दिन राति कोटम कटाबैया, टोलबैया सब आबि कऽ बचबैया। ताहि दुआरे हम शादी नहीं केलिए, बुझली ने? कैला बाबा? सन्यासी लऽ लेलिए। कथी ला बाबा तो सन्यासी लऽ लेला? शादी करबै तऽ ई अन्य माथा छलै झंझट में पड़बै, ताहि दुआरे नहीं आगे केलिए। हम कहैत रहियै शादी नहीं करब तऽ माय मतार करा देलकै। आ तू कंठी केला लेबी? एक मीट मछली खाए वाला छी, राक्षस छी तू सब, लऽ के तोरा के कोन फायदा? हौ बाबा हौ, उहे हम ही घर में सोचै छियै माछ मसला वाला मौगी मारि करी, आ हमरा नहि होइया लाइल। हमरा देखै छी तऽ श्रद्धा होइया, तू जे कहबा से करबै। तू सब जो, तोरा के कंठी सम्हारे वाला अथी नहीं आदत हेतौ। हौ बाबा हमरा शरण में राखि ले। वन्ना शरण में नहीं रखे बालक। तऽ केना करै बाबा? कंठी के पहिले इज्जत करे पड़े, बुझली ने? बड़ इज्जत करबै बाबा, दिन राति धो धो कऽ पीबै बाबा, तो जे कहबा से करबै बाबा। धो के पिए ला नहीं दै छियौ, इज्जत कर ला दै छियौ। तऽ कंठी पेन कऽ कथी सब करबै बाबा तो कहि दा। मूर्ख बालक, हमरा से पूछ के कमंडल में भिड़े के चाही। सॉरी बाबा। सॉरी बाबा। देखी हम तोरा दै छियौ समस्या के कारण से कंठी। हाँ। अगर जे कंठी पेन के मांस आ मछली खेली हाँ। तऽ तोरा ठीक नहीं हेतौ। हम कुछो नहीं खेबै बाबा, हम सन कंठी लऽ लेबै तऽ माछ मांस के खाइए? कंठी लऽ कऽ हम नहीं खेबै। हया इले हाँ। घरे जाके पूजा करके हाँ। पहन लिए। पूजा कऽ कऽ के हमरा घर वाली पूजा नहीं करऽ देते, अपने हाथ से पहना दा बाबा। हैया ले। हाँ। जय हो बाबा, जय हो बाबा जी। सतगुरु सतनाम सत प्रभाव। सतगुरु सतनाम हाँ। सत प्रभाव। देखी आइ से तू हमर चेला बनली, हाँ। हम अपन सब झोरा झंटी तोरा दै छियौ। हाँ। आइ से तू राख। हाँ बुझली बाबा। ने? एगो ले बाबा बेटा। बाबा हो, घर वाली कहते तऽ कुछो नहीं कहबै? घर वाली के कतू रे के जाके घर जाइते मातर हाँ। सतनाम सतनाम कहते जिए। वो ले। तो ठीक है। आ एक आरू टिक्का। ई दुनिया माया जाल है बाबा, की हाँ, माया जाल है। कहै? हाँ। हया ले। लाठियो ल लियो। तो लाठियो लके जो। सीताराम सीताराम बाबा। सीताराम। सीताराम बाबा, होतै बाबा, जाइ छियो। आइ से घर वाली आ परिवार से अलग रहे, बुझली ना? होतै बाबा। हाँ, घर वाली आर के टेंशन नहीं लिए। होतै। जय श्री राम, जय जय श्री श्री राम। जय सत श्री राम। गुरु सत जय श्री नाम राम। सत प्रभाव जय श्री राम, सत्य कबीरम सत हनुमान। सीताराम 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 सीताराम। जय हो, जय हो, जय श्री राम, जय श्री राम। ए, चलि एलियै? आँय? हाँ बचिया। कतऽ ई चन्दन टीका कऽ के आयल छियै, पूजा तूजा कऽ के? सीताराम। है, कथी सीताराम सीताराम तोता जकाँ बजै छी? कथी भेलै? सब मोह माया है बचिया। बचिया? हाँ, सब प्रभु के लीला है। है, ई कोनो नया तरीका है बच्चा के? आँय? ई देखी बचिया। कथी है? आब हम कंठी ल लेलियो, हम एकटा सन्यास बनि गेल छियो। ई दुनिया में की है बचिया? है, दुनिया में की है? हम नहीं छियै। आँय, हम घर वाली नहीं छियै। दूटा बच्चा के जे स्कूल भेजने छै, उ कतऽ से आयल हो? सब प्रभु के कृपा है। प्रभु के कृपा हो ना, आ तोहर कोनो हाथ नहीं हो। आँय? सीताराम। उ जे दूटा बच्चा ओकर स्कूल के फीस के दिरतौ? हमर खर्चा के उठेतौ? घर के खर्चा कम काम से बचे के लागी तू ई नया तरीका अपनेले? आँय, घर के खर्चा के देतौ? आँय? सीताराम सीताराम राम राम। सीता तोरा सीता। हे, कह देली, ई कंठी तंठी तोड़, नहीं तो जाइ छी हम दोसर बियाह करेला। ऐं? सीताराम। कथी का सीताराम? आँय? एहन अनर्थ नहीं कर ए, तो हमर नाम के सबसे नहीं फैला की खराब नहीं कर। कथी खराब? आँय, की त उ कंठी रहतै की त हम रहबै। सीताराम। ए, कथी का सीताराम? छकरो देबो हम, कोन सरका देबो बदर खसुआ। की करू, कुछ न फुराई। जल्दी कर, नहीं तो हम जाइ छी दोसर जरे। तो कहि तो देलियौ। कैला जेबे तो बैठना। हाँ। ले। उतरू, कंठी तोरू। हमरा से अभी बेसी चालाकी करेला। झिकबे रे करिए जे। ए, तोड़ ना एना मोए एना कर न ले ना। तोरा के आसान हाथ में दम नहीं हो। मर्दवा छै कि मौगी छै? जा देखे आ, जा देख। लब इहो दऽ अबै बाबा छी। के हम तावा निकाल देबो। कहूँ दोसर बियाह कऽ लेतै तऽ एकरे से संसार चलैया। हे, जल्दी जा। जाइ छी ना। हाँ, नहीं तो चल जाबो हमहू। या भैया कंठी वाला बनेला, उहे कंठी से हम कंठ चापि देबो बदर खसुआ। छकैरो देबो तोरा हम। सतगुरु सत नाम सत प्रभाव सत्य कबीरम सत हनुमान। सत्य गुरु सत नाम सत प्रभाव सत्य कबीरम सत बाबा। हनुमान। बाबा। सतगुरु ओ बाबा। सत भगवान के कते काले जप करते। कबीरम ओ बाबा। हनुमान। हो सतगुरु सत नाम ओ बाबा साहेब। सत्य ओ बाबा। सत्य ओ बाबा। भऽ गेल, लाइ अपन कंठी धर। मूर्ख बालक, फेर तू हमर तपस्या के भ्रम केलही। बालक नहि ठीक कह गप बाबा। नहि हेतौ। चेला कह, हम ओहो चेला साहब हटऽ चाहै छी बाबा, ई लऽ लको। तू आब हमर चेला से हटेला कैला चाहै छी? तोरा की समस्या भेलौ? हमर घरवाली कहिए कंठी रखबे तऽ हमरा छोड़, हमरा रखबे तऽ कंठी छोड़। यदि तो कंठिए रखबे तऽ हम दोसर बियाह कऽ लै छी बाबा। तोरा की कहलियो, घर वाली से अथी नहीं ली है टेंशन, अपन अकेले भऽ के सत नाम पढ़ैत रहे। बाबा, हमरा से रहल नहीं जते, घरवाली के मुंह बड़ चिकन लगई। नहीं, तोरा हम ई बुझै छियो, तोरा मांस आ मछली खाइ ला बहुत दिन भऽ गेलो, ताहि दुआरे। नहीं बाबा, ई अपन राखला, हमरा माफ कऽ दा बाबा, हमरा से गलती भऽ गेलै। कान पकड़ के उठबै उठबै करै छियै बाबा। आइ दिन से तू अपन एहन मुंह हमरा नजर में कहियो ने लकाबिहे हम। बाबा, बाबा, आ बाबा। एकटा बात सुन, जाय से पहिले जेनाहिते तू ई कंठी वापस केलही तेनाहिते तोरा घरे जाय से पहिले तोहर घर वाली मरि जेतौ। गे भाई, गे भाई, गे वो मौगी मर जाते तो हम केना रहबै गे तै कंठी वापस नहीं कर। हैं? नहीं कंठी करबै। ले पेन, तू हमर चेला बनली, आब चेले जकाँ हमर अथी कर। बाबा कंठी लेने रहबै तऽ घरवाली नहीं मरतै? नहीं मरतो। घर वाली के मुंह देखे के हो तो कंठी पेन, आ नहीं देखे हो तो जो ओनाइते ले। गे दैया, गे दैया, गे ओकर जिंदगी खातिर कौना कर रहबै यौ बाबा। आ फिर घर वाली से नहीं मिल दिया, अलगे भक रहे है। अलगे सब वो वही घर में रहते, हम वही घर में रहबै। सीताराम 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 सीताराम। खो न रे, खैबे नहि करे तो चलि एलियै। आँय, कथी भेलै? भेलै कथी? फेर लऽ कऽ केला एलियै कंठी? है, नहि सुनै छियै? बहिर छियै लौना तो। घोर अनर्थ भऽ जेतौ। कथी हेतै अनर्थ? बड़का भारी गलती हमरा से भऽ गेल। आब एकरा जे हम फेंक देबै, नहि लगेबै, तऽ कहलकै ये बाबा जे तोहर घरे वाली बलू मरि जेतौ। गे माय गे! आब हम केना करब गे? गे बड़का गलती भऽ गेलो हमरा से। गे माय गे, ई कथी कहल गे ई छोरबा? गे हम सोचै छलियै जे दुनू प्राणी लड़ै छी, झगड़ै छी, ताहि चलते कंठी लऽ लै छी। आ वो कंठी के गेलियै वापस करऽ ला तऽ कहे बोलू नहि वापस कर, करबे तऽ तोहर घर वाली मरि जेतौ गे। अरे हम मर जेबै तऽ तू तऽ फिरे फंड भऽ जेबे, बौआइ लगबे। हम नहि मरबौ। तऽ की करबै? आब तऽ हम सन्यासी भऽ गेलियौ गे। सीताराम सीताराम। ना, कथी कहै छियै अहाँ? तऽ भइए गेली ने। ई यदि अहाँ निकालबै तऽ हम मरि जेबै कहलकै ने बाबा? हाँ। तऽ ई अहाँ लगा लू आ हमहूँ कंठी लऽ लै छी, हमहूँ वैष्णव भऽ जाइ छी आ दुनू गोटे वैष्णव भऽ जाइ छी। मांस मछली नहि खायब। आ सब दिन तऽ उहे मांसे मछली ला झगड़ा होइ है ने। आ मांसो मछली नहि खायब, कंठी लऽ लेब आ सब दिन के झगड़ा से मुक्त भऽ जायब।